नमस्कार। अपने अपने लोकनि एखन देख रहल छी समदिया डॉट कॉम मीडिया ने अहाँके भरोस आ हम छी मैथिल प्रशांत। किछु सप्ताहक अंतराल के बाद हमसब पुनः आइ उपस्थित छी। हमरा सबके तऽ समय ई अछि जे समदिया परिचर्चा के समय रहल करै छलै, लेकिन आइ हमसब एकटा संक्षिप्त सन गप सप लऽ कऽ उपस्थित छी, चूँकि आह्लादक विषय ई छै जे मिथिला के एकटा बेटी शिक्षिका जिनका राष्ट्रीय पुरस्कार एहिबेर भेटबाक घोषणा भेलनि हेँ, तऽ हुनकासँ दुटप्पी करबाक प्रयास करब हमसब आ तही लऽ कऽ उपस्थित छी। आ हुनकर नाम होइत छनि मिथिला। आइ काल्हि जे अहाँके वुमेन इम्पावरमेंट के जे बात भऽ रहल छै, ओहिमे जखन हमसब अपन इतिहास आ संस्कृति के खोधियारै छी तऽ एहिमे हमरा सबके बहुत रास नाम भेटैया आ ई कड़ी जे छै से कोनो कालखंड मे टूटलैया नहि, से आइ धरि मिथिला के बेटी गार्गी मैत्री से लऽ कऽ अखन धरि भारती, तकर बाद आइ धरि अगर हम नाम जोड़ि रहल छी तऽ चंदना दत्त छथि जेकि शिक्षण पेशा मे छथि आ बहुत रास संगीत मे छथि, I S छथि, I P S छथि। से मतलब एकटा ई स्थिति छै कि जे हमर सबके स्त्री जे छथि से मतलब डेगा डेग से डेगे नहि मिला कऽ बहुत ठाम तऽ हमरा सबके पुरुष से बेसी आगाँ बढ़ि कऽ सेहो सोझा आबै छथि। एहना सन समय मे एकटा आह्लादकारी समय जे ताहिमे हम स्वागत कऽ रहल छियनि चंदना दत्त जी के आइ समदिया डॉट कॉम मे। चंदना दत्त जी, बहुत बहुत स्वागत अछि चंदना जी अहाँके समदिया डॉट कॉम पर। आभार अहाँ सबके जे हमरा देलहुं हेँ मौका समदिया डॉट कॉम के माध्यमसँ अपन सब दर्शकगण से जुड़े के, बहुत नीक लागि रहल है। सबसँ पहिले तऽ समदिया डॉट कॉम के दिससँ आ हमर सबके जते देखनाहार छथि हुनका दिससँ संगे संगे हमरा तऽ डबल खुशी अछि जे अहाँ साहित्यकार सेहो छी, शिक्षिका सेहो छी आ संजोगसँ हमहूँ शिक्षक छी, तऽ हमरो सबके लेल बेसी सौभाग्य, हमरा डबल सौभाग्य जे अहाँके पुरस्कार भेटल। बहुत बहुत बधाई अछि। धन्यवाद अहाँ सबके। हमरो बहुत खुशी भऽ रहल है। ई पुरस्कार हमरे टा नहि छै, ई सब पूरा शिक्षक समाज के छै, पूरा मिथिला के छै। बिल्कुल। चंदना जी, हम तऽ जानै छी जे अहाँ कतऽ छी, कोना छी। हम संक्षिप्त सन शुरू मे अहाँके परिचय जानऽ चाहब जे अपने मुँहसँ अहाँ कहियौ। ओना हमरा पता अछि जे अहाँ उत्क्रमित जे उच्चतर माध्यमिक विद्यालय भेलैए, उच्च माध्यमिक विद्यालय भेलैए राँटी, ताहिमे छी कार्यरत। आ हमरा इहो जानकारी अछि जे अहाँके साउस जे रहथिन गोदावरी देवी, ओहो पद्मश्री शायद पद्म भूषण से सम्मानित रहथिन जी। हमरा करेक्ट करब। हँ, ओ हमर ददिया साउस छथिन। हँ। पद्मश्री भेटल छनि। हमर साउस छथिन अन्तर्राष्ट्रीय शिल्प पुरस्कार प्राप्त बिमला दत्ता। बिमला दत्ता जी। एकटा परिवार पृष्ठभूमि अहाँके तेहने आबि रहल अछि जे सब एक पर एक छै। तऽ हम ई जानऽ चाहब जे अहाँके नैहर कतऽ भेलै, अहाँके पढ़ाइ लिखाइ कतऽ भेलै आ केना अहाँ फेर विद्यालय शिक्षा शिक्षण पेशा से जुड़लियै। चंदना जी। जी नमस्कार। हँ, तऽ हमर परिचय ई छी जे हम चंदना दत्त, हमर नैहर भेल बलाट, औसी क्योटी लग जे बलाट छै ओतऽ हमर नैहर अछि। हमर पिता डॉक्टर नित्यानंद लाल दास जी, ओ छलखिन हेँ फॉरबिसगंज मे विभागाध्यक्ष अंग्रेजी विभाग के। आ हमर बाबा जे छलखिन हेँ ओ तिरहुत एकेडमी समस्तीपुर मे मास्टर छलखिन अंग्रेजी के। आ पिताजी हमर अंग्रेजी विभागाध्यक्ष छलखिन हेँ, साहित्यकार छलखिन हेँ, बहुआयामी व्यक्तित्व छलनि हेँ हुनकर, बहुत प्रखर वक्ता छलखिन हेँ आर आर एस एस मे सेहो संचालक छलखिन अररिया जिला के। आ बहुत रास विश्व हिन्दू परिषद, अन्तर्राष्ट्रीय और बहुत रास हुनकर छलनि हेँ एक्टिविटीज। बहुत समाज सेवक छलखिन हेँ, बहुत पैघ, जे रेलवे लाइन जे छै ओकरा बड़ी लाइन बनाबे मे आंदोलन में पूरा जेल तक गेल छथिन, बहुत पैघ योगदान छनि हुनकर। तऽ एहि तरहसँ हम 5 भाय बहिन छी, जाहिमे हम सबसँ छोट छी। आवाज आबि रहल छै की? आवाज आबि रहल छै। अच्छा, चंदना जी, शिक्षा दीक्षा पर विशेष, शिक्षा दीक्षा कतऽ से भेलै? मासिक शिक्षा सब हमर फॉरबिसगंज मे भेल अछि। फॉरबिसगंज से भेल अछि। ओतऽ हम अंग्रेजीसँ स्नातक केलहुँ आ तकर बाद हमर विवाह भेल राँटी। हमर सासुर अछि राँटी। हमर ससुर जी छल। ससुर जी कहियौ। छलखिन प्रताप नारायण दत्त, हुनकर भोला बाबू नामसँ ओ विशेष प्रसिद्ध छलखिन हेँ। आ हमर सासू माँ छथिन अन्तर्राष्ट्रीय शिल्प पुरस्कार प्राप्त विमला दत्त जी। आ अहाँ सब जितवारपुर जानैत हेबै, तऽ जितवारपुर मे जे हाई स्कूल छै, हँ, रमा प्रसाद दत्त जनता उच्च विद्यालय, ओ हमर ददिया ससुर के नाम पर वएह बनबेने छथिन, अपने बनबेने छलखिन हेँ। तऽ हमर माताजी छलखिन, छथिन मालती दास, हुनकर परनाना परबाबा छलखिन हेँ महाकवि पंडित लाल दास। तऽ ई हमर, तऽ एतऽ हम एलहुँ जखन बियाह हमर 97 ईस्वी मे भेल, आ तकर बाद हम एतऽ एलहुँ राँटी। तखने हम विद्यालय मे फेर 3 मे 5 मे ज्वाइन केलहुँ, तखन से हम एहि विद्यालय मे छी। चंदना जी, अहाँ जे छै से साहित्य दिस सेहो अग्रसर छी। हमरा जहाँ तक जनतब ये जे अहाँ चित्र दिस सेहो किछु किछु करैत रहै छी। ई शिक्षक बनऽ के, शिक्षा दिस, सेवा दिस एबाक जे छै से मोटिवेशन कतऽ सँ भेटल जे हमरा शिक्षक बनबाक छै? बतेलहुँ, हमर बाबा सेहो शिक्षक छलथि हेँ, पिताजी सेहो शिक्षक छलथि हेँ, तऽ ताहि दुआरे हमर ई प्रेरणा हुनके सबसँ भेटल। आ पिताजी बहुत लिखै छलखिन हेँ, हुनका हमसब जखन हमसब बहुत छोट रहियै तखनेसँ बहुत रास अखबार मे, बहुत रास पत्रिका मे हुनकर छपैत रहै छलनि हेँ। आ हमर घर पर हमेशा बहुत पैघ पैघ साहित्यकार सबके आबैत रहै छलखिन हेँ। तऽ ई प्रेरणा तऽ हमरा ओहि सबसँ भेटल। आ पिताजी हमरा सबके सभखन कहै छलखिन हेँ जे किछु किछु अपन जते पत्रिका सब अबै छलै, बाल पत्रिका हमसब बहुत पढ़ै छलियै। तहिया तऽ टी वी नहि छलै, मोबाइल नहि छलै, तऽ हमसब बहुत पत्रिका पढ़ने छियै। आ बहुत पैघ पैघ ग्रंथ सब भी हमसब बहुत बचपन मे हमर सबके घर मे छलै, तऽ बहुत पढ़े मे हमर सब सब भाय बहिन के बहुत रुचि छल। आ माताजी छलखिन हेँ तऽ हुनका अपन महाकवि लालदास से जे भेटल रहनि हुनकर ग्रंथ सब, 18 टा ग्रंथ के ओ रचना केने छथिन, जे अहाँ सबके बुझल हैत, बहुत महान विद्वान छलखिन। तऽ ओ माताजी हमेशा हमरा सबके मैथिली दिस सेहो पढ़े पर रुचि जागृत करै छै। अच्छा, चंदना जी, योगदान विद्यालय में अहाँके योगदान भेलै, तहन केहन चुनौती सब देखलियै अहाँ? खास कऽ सरकारी विद्यालय के जे स्थिति परिस्थिति छै से मतलब एकटा जे छै से देखिए रहल छी अपना सब, विशेष नहि, तऽ ओहिमे केहन चुनौती सबके अहाँके सामना करऽ पड़ल आ केना अहाँ फेर ओकरा अपना दिशा देलियै ओकरा तरह? जहिया विद्यालय मे हमसब अपन योगदान देने छलियै तऽ पक्का भवन तऽ छलैया, आ मुदा अखनो तक चार दिवारी नहि छै ओहिमे। आ जे जे क्षेत्र मे विद्यालय छै ओ मुस्लिम बहुल क्षेत्र ओतऽ छै, अगल बगल मे बहुत, तऽ बहुत समस्या होइ छलैया। जेना एकटा चापे कल छै तऽ भरि दिन ओहिपर जते छलै बगल के लोक सब ओ घेरने रहै छलै। कोनो व्यवस्था एहन नहि छलै जे बच्चा के हमसब इकट्ठा कऽ कऽ ताला मारि दियै जे बच्चा नहि भगतै, तऽ ओहो सब बहुत परेशानी होइ छलै। आर बेंच डेस्क नहि छलै, जे बच्चा सब सुनै छलियै बोरा लऽ कऽ सरकारी विद्यालय जाइ छै लोक, से अखनो तक व्यवस्था बहुत परिवर्तन नहि भेलैया। तऽ जे बेंच डेस्क छलै ओ पैघ क्लास मे रहै छलै, बच्चा छोट बच्चा के तऽ अखनो तक वएह छै जे कतहु जहाँ नहि भेटल तऽ बाहर मे बैसा दियौ, एतऽ बैसा दियौ। आ हमसब जो कि जूनियर छलियै तऽ हमरा सबके पहिल कक्षा मे सब 3 अपन ग्रामीण एक साथ ज्वाइन केने छलियै, तऽ सब छोट छलियै हमसब बहुत, तऽ सबके छोटे कक्षा भेटै छलै पहिले। आ तकर बाद शुरुएसँ पहिला मतलब पहिला दूसरा मे रहै छलियै, आ फेर 7मा 8मा मे हमरा सबके कहि देल जाइ छलै जे अहाँ सब चलि जाउ। तऽ हमसब आरामसँ कहियो घबरेलियै नहि जे कोनो बच्चा के हमरा सब केना पढ़ेबै, ताहि लए हमरा सबके कहियो हिचकिचाहट नहि होइ छलै कि कोन परिस्थिति मे पढ़ेबै। एकटा शिक्षक के रूप में चंदना जी 1 से लऽ कऽ 5 तक के पढ़ाबऽ मे आ 6 से ऊपर पढ़ाबऽ मे, जखन कि अहाँके स्कूल 8वीं तक छलै, ताहिमे की मूल अंतर बुझल अहाँके? मतलब पहला से लऽ कऽ 5वां तक के बच्चा के पढ़ाबऽ मे आ 6ठा से लऽ कऽ 8वां तक के बच्चा के पढ़ाबऽ मे, मतलब बेसी चुनौतीपूर्ण कोन छै? बेसी चुनौतीपूर्ण तऽ छै एक पहिला से 5वां तक के पढ़बै मे, कियाकि ओ बच्चा के तऽ जखन अ सीख जाइ छै तऽ ओ फेर आम पढ़ि लेतै, लेकिन ओ अ सिखाबै मे बेसी ने मेहनत पड़ै छै। तकर बाद तऽ जखन नींव पड़ि जाइ छै तऽ घर ठाढ़ भऽ जाइ छै ने। तऽ ओ तऽ छलै समस्या, कियाकि छोट बच्चा छै, ओकरा साथ बहुत समस्या छलैया, किताब कॉपी नहि छै, ककरो आइ होमवर्क देलियै तऽ काल्हि ओकर कॉपिये पार भऽ गेलै, केओ चोरा कऽ भागि गेलै। तऽ ओकरा की ओ घरमे पढ़तै। किताबो कॉपी के स्थिति ई छलैया जे सिर्फ अनुसूचित जाति के लड़का आ सब लड़की के किताब भेटै छलै, तऽ बाकी बच्चा के जे मैम छलखिन ओ कीनो कऽ नहि दै छलखिन हेँ। तऽ ओ समस्या तऽ बहुत पैघ छलैया छोट कक्षा मे पढ़बै मे। पैघ कक्षा मे तऽ कनि बच्चा छेटगर भऽ जाइ छै तऽ ओ अपन बुझि जाइ छै, तऽ ओकरा कनि समझा सिखा कऽ बहुत आरामसँ पढ़ा लियै, लेकिन छोट बच्चा के तऽ एक एकटा समस्या के ध्यान देबऽ पड़ै छै। जे बच्चा सब हमरा अहाँके स्कुल मे आबै छै ओकर जे पारिवारिक पृष्ठभूमि छै से की आर बेसी चुनौती ठाढ़ करै छै? कारण कि एकटा जे आयाम होइ छै जाहिमे बच्चा छै, अभिभावक छै, ओकर सामाजिक परिवेश छै, फिर स्कुल छै, फेर सरकारी नीति छै, ई समस्त मिल कऽ एकटा परफेक्शन तैयार करै छै, जाहिमे कि हमरा सबके जे स्कुल मे बच्चा या विद्यालय मे बच्चा है ओकर पारिवारिक पृष्ठभूमि कतेक मायने राखै छै बच्चा के नहि आबऽ मे। बच्चा एलै तऽ ओ घर पर से होमवर्क या गृह कार्य जे छै से ओ नहि कऽ कऽ आबै छै, साफ सुथरा नहि रहि पाबै छै, कतेक बच्चा बिना कपड़ो के चलि आबै छै। तऽ ई सबके कतेक चुनौती के सामना करऽ पड़ल आ एहिके लेल की कयल जाय चंदना जी, जे बच्चो के अभिभावक के सेहो एकटा जे छै से जागरूकता पसरै जे बच्चा के ओ स्कुल तक पठाबै। हम पहिले अपने पृष्ठभूमि अहाँके बता रहल छी जे हम कहियो गाम मे नहि रहू, कहियो हम गाम मे नहि रहू। हमर सबके गाम जे छलैया अबै छलियै, लेकिन की भऽ गेल छलै जे ई सड़क के स्थिति बड खराब भऽ गेल छलैया, तऽ बहुत लम्बा लगै छलै। आब तऽ अटल जी के कृपा से जे एन एच बनलै तऽ 2 घंटा मे पहुँच जाइ छी, लेकिन तखन बड समय होइ छलै। ओ तऽ हमसब अपन माता पिता के धन्यवाद दै छियनि जे तैयो हमरा सबके लऽ कऽ गाम अबै छलथि हेँ। निर्मली, कुनौली, भंटाबाड़ी, कतऽ कतऽ बस तस बदलैत हमसब गाम अबै छलियै, ताहि दुआरे बड कम मौका भेटल छलै गाम मे रहै। आ विद्यालय मे ज्वाइन तऽ एतऽ हमर सबके परिवार के बहुत पैघ छनि, आदर भाव छै पूरा समाज मे, तऽ भोग तानि कऽ कनिये बनि कऽ विद्यालय जाइ छलहुँ हेँ, अखनो जाइ छी ओहिना। तऽ ओतऽ की छलै ग्रामीण स्थिति बहुत हम बुझै नहि छलियै। एकटा बच्चा से जेना एकटा लड़की से पुछलियै कि तू होमवर्क किया नहि बनेला, तऽ हम दोकान खाना बनबै, बहुत छोट छलै, 2रा 3रा के बच्चा छै, तऽ हमरा बड आश्चर्य लागल, तू खाना बनबै छली, मम्मी की करै छलौ तोहर? मम्मी दोकान पर बैसै छै। हमरा कोन दोकान पर बैसै छै, पप्पा की करै छौ तोहर? पप्पा गाछ पर चढ़ै छै। तऽ बड़ा हमरा ई किछु समझमे नहि आयल, जे तखन बादमे पता चलल जे ओ पासी जाति के ओ बच्चा छलै, ओकर बापूजी तारी उतारै छथिन आ माय ओकर दुकान पर बेचै छै। तऽ बहुत समस्या बुझाइ ई बच्चा सब केना पढ़तै, एते छोट बच्चा के जे एक तऽ बिजली के स्थिति तखन तेहने छलैया। तखन ओकर माताजी के बजेलियै, कहलियनि जे अहाँ अपन काज तऽ करै छी, लेकिन जँ बच्चा सबके विद्यालय भेजै छी तऽ ओकरा कनि समय दियौ जे अपन अहाँ रातिमे ओ पढ़ि सकतै, तखने हम विद्यालयमे ओकरा आगू पढ़ा सकबै। कियाकि बेसी बच्चा जे होइया ओ तऽ प्रथम पीढ़ी के बच्चा जेकरा विद्यालय के मुँह देखबाक अवसर भेटल छै। तऽ एहने एकटा बच्ची छलैया, ओ महादलित परिवार से छलै, जे मेहतर जेकरा कहै छियै हमसब, तऽ ओ जे विद्यालय अबै तऽ ओकर बहुत छोट मे शायद ओकरा सबमे बियाह भऽ जाइ छै, तऽ सब ओकरा बुझा दै छै। चंदना जी, एहिठाम एकटा हमरा जिज्ञासा मन मे आबैया, जिज्ञासा की कहियौ, हमहूँ सब पेश करै छियै जे हमरा अहाँके सरकारी विद्यालय मे जे छात्र छै ओकर पृष्ठभूमि के बारे मे अपना सब चर्चा किया, बनस्पति जे छै से निजी विद्यालय के जे छै से गार्जियन सब जे छै एक अथी छथिन सक्षम आर्थिक रूप से सेहो, आ बहुत मायने मे जागरूक सेहो छथिन जे बच्चा के स्कुल गेलै ओकरा लऽ कऽ जाइ छथिन, फेर वापस लऽ कऽ आबै छथिन, फेर ओकर कॉपी के चेक करै छथिन, होमवर्क बनबऽ मे मदद करै छथिन। लेकिन ओहिके अपेक्षा हम साफ सुथरा ओहो एकटा मैटर छै। हमरा से अहाँके की ई नहि बुझाइया जे चुनौती कनिक बेसी अइ, जे हमरा अहाँके किछु हद तक गार्जियनो के साक्षर या जागरूक केनाइ आवश्यक अइ, एहि लए केहन प्रयास चाही एकटा शिक्षक के रूप मे, की प्रयास होबाक चाही? शिक्षिका के रूप में हमरा अक्षराचल मुख्यमंत्री जी के मुख्यमंत्री जी के योजना छलनि अक्षराचल, ओहो से जुड़े के मौका भेटल। तऽ ओहिमे हमरा सबके काज से अपन आसपास के जे महिला छथिन असाक्षर, हुनका घर पर या कोनो सेंटर पर आनि कऽ चाहे विद्यालय आनि कऽ हुनका पढ़ाबै के छै। तऽ ओहि समय मे सेहो हम कोशिश केलहुँ। तऽ अबै छलै हमरा लग बहुत महिला अबै छलखिन, जे बच्ची सब छलखिन हेँ जे 14 सालसँ पैघ भऽ गेल छलखिन, तऽ ओ सब हमरा नियमित रूप हमरा एहिठाम आयत। लेकिन महिला सबके ओ 3 से 4 बजे तक फुर्सत के समय रहै नहि छै जे ओ पढ़ऽ एथिन। संगमे बहुत समस्या छै, हमरा कोनो पाइ भेटत, आब पढ़ि कऽ की करब, प्रश्न रहै छलनि। हम हुनका सबके समझाबै छलियै ने कि अहाँके माय बाप तऽ नहि पढ़, लेकिन भाग्य मनाउ जे एहन गाममे सासुर एलहुँ हेँ जे एतऽ हम आब अहाँके पढ़ाबऽ लए तैयार छी, तऽ कहुना अहाँ आउ आ अपन नाम गाम लिखै लए सीख लिअ। तऽ बहुत महिला तैयो सिखलखिन। आ एकटा आओर हम काज केने छलहुँ, जे बच्चा सब छलै ओकरा सबके कहै छलियै जे तू सब अपन कॉपी मे माँ के, पिताजी के सबके नाम लिख लियौ आ घर जाकऽ माँ के रातिमे कहियै जे एहि पर पेंसिल चलेथुन, तऽ कम से कम नाम लिखऽ सीख जेथुन अपन, कतौ अंगूठा। तऽ ओहि क्रम मे एकटा बच्चा पुछलियै जे तोहर की नाम छौ माँ के, तऽ सब अपन बता रहल छलै मीरा बेगम, ई ओ कहैया पटवारा वाली। एकटा महिला के छै जे ओ नैहर मे सासुर के गाम के नाम से आ गाम मे सासुर के नाम से जे बुझल चिन्हल जाइ छथिन। तऽ लेकिन हम अपन गाम मे जे छै से बहुत सौभाग्यशाली छी जे हमरा राँटी मे सासुर भेल है, जे हमर ददिया सासु जे छथिन ओहो अपन नाम से जानल जाइ छथिन। आ एहि गाम मे तऽ महिला सशक्तिकरण के बहुत पैघ उदाहरण छै जे 50 साल पहिले से ई सब बहुत कर्मठ रहलखिन हेँ, लगनशील छथिन। आ अहूँ अपने नाम से जानल जाइत छी, जानल जाइत छलहुँ हेँ, आ आब तऽ जे जेना स्वाभाविके छै जे हमरा सबके लेल गौरव के विषय छै जे अहाँके राष्ट्रीय पुरस्कार भेटल है, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार भेटल है। तऽ ई बात सब तऽ छै। बहुत रास प्रश्न सब मोन मे उठैत रहै छै जे जे स्थिति परिस्थिति बनलैया सब जे एकटा सरकार के योजना, एकटा अर्थशास्त्री के कहब छै जे नीति कोनो खराब नहि होइ छै, ओकर जे इम्प्लीमेंट होइ छै ओतऽ जाकऽ ओ परिणाम नीक या बेजाय दै छै, मतलब इम्प्लीमेंट अहाँ केना करै छियै। एकटा जेना योजना सब एलैया हमरा समय मे या अहाँ समय मे, जहिया हमसब विद्यालय जा गेल रहियै तहिया MDM वाला व्यवस्था नहि रहै, छात्रवृत्ति एक आधटा के ओ मेरिट के आधार पर भेटल करै, पोशाक राशि नहि रहै। की कारण पढ़ल छै सरकारी स्कूल में हम मुदा खाना पीना किछु नहि छलै आ बहुत नीक व्यवस्था पढ़ाई के छलै। की कारण भऽ गेलै जे ओ सब सुविधा के अछैत, जहन कि हमरा सबके तऽ दूरियो जाकऽ हमसब स्कूल मे पढ़ल छी, अखन तऽ घर के अगल बगल मे स्कूल सब बहुत रास खुजल सरकार के योजना से, पूरा के पूरा अगर सरकार के दोष देबै से बात नहि छै, कारण कि ओ इन्वेस्ट केलकैया, जे ओकर स्ट्रक्चर सब छै ओकरा बनेलकैया, कुर्सी टेबुल व्यवस्था इत्यादि केलकैया, लेकिन जे सुविधा देला के बादो रिजल्ट आबक चाही ओ रिजल्ट नहि आबि रहल छै। कि मोन मे एकटा पीड़ा जकाँ नहि होइया एज ए शिक्षक हमरा के, हमरा या अहाँ? बहुत कारण ओकर छै, बहुत योजना बनै छै तऽ ओतऽ ग्रामीण परिवेश के जे की समस्या छै ओ नहि बुझि पाबै छथिन ओसभ। तऽ कतहु कखनो काल की होइ छै जे हमसभ बहुत व्यवस्था करै छियै, बच्चाके आनि लेलियै खेला कूदा कऽ, आब ओ स्कूल नियमित आबऽ लगलै, आ आब ओकरा किताब कॉपी सेहो माता पिता के बहुत अभिभावक से सम्पर्क केलियै जे अहाँके पाइ जहिया भेटत। आब जेना पहिले किताबो अबै छलै तऽ बड लेट अबै छलै, आब पाइ अबै छै तऽ ओहो बड लेट अबै छै, चाहे 100 रुपआ 150 रुपआ भेज दै छथिन सरकार, ओहिसँ नीक तऽ किताबे अबै छलै। कियाकि माता पिता अपन मजदूर छथिन, ओ दिहाड़ी छोड़ि कऽ जेथिन बैंक मे, 1 दिन 2 दिन 3 दिन लागि जाइ छै ओ पाइ छोड़ाबै, तऽ कहि दै छथिन आब अगले साल हेतै, छोड़ू ने आब एहि साल तऽ भऽ गेल। तऽ बहुत व्यवस्था व्यवस्थित हमसभ करै छियै। तखने की होइ छै कि आब हमरा सबके कोनो योजना मे, कोनो परीक्षा ड्यूटी मे, कोनो कॉपी जाँच मे भेज देल जाइ छै, ओ सबटा क्रमे गड़बड़ छै। जेना अखन 2 साल मे कोरोना मे देखबे केलियै जे कते पढ़ाइ लिखाइ, ई तऽ महामारी छै, लेकिन आनो जे समस्या सब छै से वएह छै कि जखन सब चीज व्यवस्थित भऽ कऽ बच्चो बुझऽ लागल हँ मैडम आब ई लेसन पढ़ेथिन, ई लेसन पढ़ेथिन, आब एना कॉपी मे लिखबै, 1 महीना 2 महीना के हमर सबके जे रहै छै से साफे खतम भऽ जाइ छै। तऽ ई सब समस्या आबैत रहै छै सरकारी विद्यालय मे, हम तऽ सेहो देखलियै या। ओना शिक्षक सब तऽ पूरा प्रयास करै छथिन जे अपन सबसँ बढ़िआँ समय दिए बच्चाके, जे जेना छै परिस्थिति ओहिमे पढ़ा दिए। ताहिके बाद अछैत चंदना जी, जे शिक्षक के गरिमा हमरा अहाँके पढ़ऽ के समय मे छलैया, जेना हमसब पैर छू कऽ प्रणाम केलहुँ, तऽ हमसब ई अपेक्षा नहि करै छी जे पैरे छू कऽ प्रणाम कयल जाय, एकटा आदर के भाव जे कहलहुँ हेँ, कतहु ने कतहु शिक्षक के गरिमा घटलैया, की कारण लागैया अहाँके? से सामाजिक रूपसँ सेहो विद्यार्थी के नजर मे सेहो आ सरकारक नजर मे सेहो? की कारण भऽ सकै छै? कारण छलै जे पहिले जे विद्यालय मे बच्चा अबै छलै ओ मात्र पढ़ै लए अबै छै। मातो पिता बुझै छलखिन जे ओकरा पढ़ै लए हम भेजै छियै, ओकरा परिश्रम करऽ पड़तै पढ़ै लए। आब की होइ छै जे योजना छै जे ओहिमे आधा समय शिक्षक के निकलि जाइ छै, ओ योजना के पूरा खाना पूरी करे मे, ओकर लिस्ट बनाबे मे, ओ लिस्ट बनाबे मे, ओ लिस्ट बनाबे मे, खाना पीना के व्यवस्था छै, चाउर के व्यवस्था छै, कखनो ई एलै तऽ माता पिता जे छै गार्जियन ओ बुझै छथिन एकटा बच्चा के एटीएम बुझि गेलखिन, स्कुल भेजबै आ पाइ भेटतै। ओ माथ पर चढ़े लागै छथिन जे हमर बच्चा के हाजिरी किया नहि बनलै। ओ साल भरि देखऽ नहि एथिन जे हमर बच्चा के जे हम विद्यालय भेजलियै ओ विद्यालय मे छै कि पोखरि पर ओ गुल्ली डंटा खेलाइ छै कि किछु खेलाइ छै। लेकिन जखन विद्यालय नहि पहुँचलै ओ तऽ ओकर हाजिरी नहि बनलै, हाजिरी नहि बनलै तऽ ओकरा पैसा नहि भेटलै। तऽ ओ जब वएह आबि कऽ टीचर शिक्षक के बात कहै छै तऽ फेर बच्चा केना इज्जत करतै? बुझऽ लगलै से जे हमरा पाइ भेटत, तऽ से गरिमा ओते कम भेलैया। लेकिन जे बच्चा छै पढ़ै वला अखनो ओ बड इज्जत करै छै। ओ अखनो जे छै किछु बच्चा बहुत, हम कहि सकै छी जे जकरा जिनका पास सबके औकात नहि छै उनके बच्चा सरकारी स्कुल मे पढ़ै छै। नहि तऽ एकटा फैशनो। ई अहाँ छात्र वाला बात कहलियै, सामाजिक स्तर पर जेना सेहो शिक्षक के गरिमा जे छै से घटलैया ओ। हँ तऽ सब छी अहाँ सब किछु खुआबै छै ओतबे बात कहिया। पहिले अपना सबके समय मे तऽ ओ बात छलै नहि, बस पढ़ै लए जाइ छलियै। अच्छा, ट्यूशनो विद्यालय के पर अपना सबके सरकारी विद्यालय मे एकटा आर समस्या रहलै चंदना जी, जे बच्चा पहला से दूसरा मे गेल तऽ कम भऽ गेल, तीसरा चौथा, ई ड्रॉप आउट वाला जे समस्या छै एकरा केना रोकल जा सकै छै? जे आठमा तक जाइत जाइत अहाँके बच्चा सब कमऽ लागै छै। भऽ सकैया जे अहाँके शहरी क्षेत्र मे तऽ एना नहि होइत है, लेकिन हमर ग्रामीण क्षेत्र मे ई समस्या सब आबैत रहै छै। शहरी क्षेत्र मे नहि छियै, आब भऽ गेलियै आब। मधुबनी के नजदीक के तै कहलहुँ हेँ, जखन कि हमसब एकटा सुदूर देहात मे रहै छियै तऽ ई समस्या के सामना हमरा, एकरा केना समाधान केना कयल जाय जे बच्चा जे एडमिशन लेलकै ओ बनल रहै, अन्त तक बनल रहै, से केना हेतै? जेना आठमा मे कम भऽ हमरा जाइ छै, नौमा मे कम भऽ जाइ छै। हमरा पढ़ाइ छोड़ि दै छै। अपन विद्यालय अपन विद्यालय मे तऽ हम छियै 17 सालसँ, किछु 2 3 4 पहिले हमर घर के बगल मे एकटा विद्यालय छै, प्राथमिक विद्यालय, ओहिमे कोनो कारणसँ शिक्षक सब कहलखिन तऽ हमरा सबके प्रतिनियुक्त कयल गेल छलै 3-4 महीना लए। तऽ ओतय ई समस्या हम देखै छलियै। हमर विद्यालय मे चार दिवारी नहि छै तखनो बच्चा रहैया हमरा सब ओ नहि, 9 बजे से स्कुल स्कुलसँ बंक कऽ के भागि गेनाइ या अथी वला नहि, हम ई बात कहि रहल छी कि जे आठमा तक जाइत जाइत खास कऽ लड़की सबमे जे छै से ओ बेसी अहाँके पायल जाइ छै जे ओ पढ़ाइ छोड़ि दै छै नौमा मे ओ जाकऽ। मजदूर, हमर सबके जे बच्चा अपन सबके अछि ओ मजदूर वर्ग के छै, हँ तऽ कनि छेटगर भ जाइ छै तऽ ओकरा साथ दोसर काज लेबऽ लागि जाइ छै, जे माय जेना काज कर तरकारी बेचऽ गेलै तऽ घर मे बच्चा छोट बच्चा सेहो रहै छै, ओकरा के धरतै? तऽ ओकरा तऽ धरै ओकर लए तू रह, तू स्कुल ओकर समाधान की भट्ठा भऽ पर सकै? एहिके समस्या के ओकर समाधान सरकार दिस से की भऽ सकै छै, एज ए शिक्षक की भऽ सकै छै, से हम पूछि रहल छी। हँ तऽ उएह हम समस्या जे देखलियै, कियाकि हम तऽ पैदल विद्यालय जाइत अबैत रहै छियै तऽ हमरा ओकर अभिभावको भेटैया, बच्चो सब भेटैया। जे बच्चा लड़की सब पैघ भ विद्यालय आयल तऽ मूड़ी झुका लेलक जहाँ देखलक नुका गेल जे मैडम देखथिन तऽ की कहथिन, या बाल विवाह सेहो छै तऽ ओहो लए हमसभ अभिभावक सब मिल एते छोट मे बच्चा के बियाह नहि करियौ, अहाँ सब पढ़ऽ आबऽ दियौ। कतबो हमसभ डांटो दै छियै गार्जियन के जे कहाँ खाली अहाँ सब पाइ लै काल मे अबै छियै, बच्चा के किया नहि भेजै छियै? आ अगर ड्रॉप आउट करै छै तऽ ओकर अभिभावक से मिलो कऽ हमसभ कहै छियै कि अहाँ सब आठमा तक विद्यालय नजदीक मे अछि तऽ पढ़बियौ। आइये हम गेल छलहुँ हेँ, मंदिर बगल मे छै तऽ ओतय किछु लड़का छलै मुस्लिम सब जे हमरा स्कुल मे पढ़ै छले, तऽ पुछलियै विद्यालय किया नहि, नहि मैडम छोड़ि देलियै। किया छोड़ि देलियै? तू आ आठमा मे फेरसँ नाम लिखा आ नौमा दसमा भऽ गेलौए तऽ कहत कनि ओहि लए मेहनतो करय पड़ैत छै। किछु वएह समस्या छै हुनका सबके जे बाल बच्चा पैघ जहाँ कनि भेल मजदूरी करऽ भेज दै छथिन, कतहु काज धरा दै छथिन। तऽ अपना सब एहिठाम तऽ समस्या छै कि कोनो रोजगार के साधन नहि छै, कोनो फैक्ट्री नहि छै जे माय बाप के हमेशा आमदनी होइत रहै, तऽ ओ बुझै छथिन जे हमर हाथ दूटा भऽ गेल आब इहो कमाय सरकार के की लागत तऽ करबाक घर। चाही? सरकार के की करबाक सरकार के उद्योग धन्धा पर ध्यान देबाक चाही, जे उद्योग धन्धा बनाय जे जते इम्हर के ग्रामीण परिवेश के छथिन माता पिता छथिन उनको अगर आमदनी के स्रोत बनतै एकदम स्थायी तखन ने ओ बाल बच्चा के हमेशा पढ़य लए भेजथिन। कियाकि आब पढ़ाई के ओ सब बुझि गेलखिन कि पढ़तै तऽ नीक हैत हमर सबके बाल बच्चा के। मुदा हुनको समस्या छै। चंदा जी, एकटा बस अपना सबसँ रिलेटेड क्वेश्चन हम पूछै छी जे एक समय मे शिक्षक सबके जे फुल फ्लेजेड रहै, जे नियमित रहै से, आ तकर बाद जे बहाली भेलैया जे जाहिमे शिक्षा मित्र छथिन, टीईटी वाला छथिन, शिक्षा मित्र आ टीईटी दुनू के डीएनए समाने छै, दुनू के डीएनए एके छै, या बाद मे अहाँ सबके 2005-6 मे भेलै, ई सबके एके डीएनए छै। की बेसन विसंगति जे छै से शिक्षा पर कतेक असर कऽ रहल छै? कतौ 80,000, 90,000 लाख रुपया आ कतौ 30 से नीचा, ई कतेक असर कऽ रहल छै? शिक्षक के मानसिकता के कतेक प्रभावित कऽ रहल छै? की शिक्षक के अवसादग्रस्त सेहो बना रहल छै ई विभेद? हँ, ई समस्या तऽ छै कि विद्यालय जखन हमसभ गेल रहौं तऽ दू रंग के हमरा सबके रजिस्टरो छलए। तऽ ई लगै छले चाहे मूल नियोजित एना कऽ कऽ बाजल जाइ छलै। तऽ एक बेर हम अपन संकुल के जे मीटिंग छलै ओहिमे कहबो केलियै कि ठीक छै, सरकार हमरा सबके जे पाइ दैया ओहोसँ हमरा सबके कोनो शिकायत नहि अछि। हमरा अगर ओ बुझलियै कि ओहि पर हम आयब तखन ने हम एलियै ये, मुदा ई मूल छथिन आ छथिन ई किया कहल जाइ छै? एतऽ तऽ सब शिक्षक छियै, सब पढ़ाबै लए एलियै ये, हमरा ओहोसँ मतलब नहि जे हमरा की वेतन भेटैया, मुदा इज्जत एकटा हेबाक चाही जे निर्मूल। तऽ ओ सब नहीं नहीं निर्मूल नहीं है आप लोग में, नहीं एकदम है कि मूल है और नियोजित है। ऐसी ऐसी मानसिकता शिक्षक समाज में नहीं होनी चाहिए। एकर सब समर्थन केने छलथि हेँ। आइ तऽ बहुत नीक स्थिति मे हमसब छी आ हमहुँ सब डटल रहलियै, बहुत हमरा सबके कहल गेल तैयो हमसब डटल रहलियै। आ हमरा सबके होइया कि हमसब बच्चा के अगर नीकसँ पढ़ेबै तऽ ओकर सबके जे हमरा सब पर आदर रहतै तऽ हमसब बहुत नीक करबै। चंदना जी, अहाँ कहलियै कि जे हिन्दी मे एक लाइन बजलियै, तऽ हमरा ई क्वेश्चन बाद मे पूछल है, हम आब पूछिए लै छी। प्राथमिक शिक्षा मे मातृभाषा के कतेक आवश्यकता छै आ की अनिवार्य करबाक चाही प्राथमिक शिक्षा मे? की अनिवार्य, मान लिअ नियम कानून बहुत बनै छै कि जे लागू लागू लागू, लेकिन ई लागू कहिया से हेतै? असल मे ओ मुस्तफा कमाल पाशा रहे, ओ जहन शासक बनलै तऽ ओ कहलकै कि जे तुर्की के राष्ट्रभाषा कते दिन मे घोषित कऽ देली? तऽ कहलकै 15 साल लगतै। तो कहलकै जे बुझी जे 15 साल आइ खतम भऽ गेल, आइसँ लागू कऽ दी। ई मातृभाषा शिक्षा के जे घोषणा भऽ रहल छै से जे छै से कतेक आवश्यकता अहाँके नजर मे आबि रहल ये? जे शिक्षक मतलब एकटा मानसिकता भऽ गेल है। त्रिभाषा फॉर्मूला अपना सब पढ़ितो छियै, कहलो जाइ छै कि जे बच्चा मातृभाषा बहुत नीक जानै छै ओकरा दुनिया के कोनो भाषा सीखे मे कोनो दिक्कत नहि होइ छै। तऽ ई सब तऽ जे छै आब, लेकिन अपना सब जे पढ़बै छियै तऽ ओ तऽ मातृभाषे मे पढ़बै छियै। अंग्रेजियो हम पढ़बै छियै तऽ ओकरा समझाबऽ मातृभाषे मे पढ़ै छै, जे ओ बहुत नीकसँ समझि जाइ छै। आ एकटा हम आओर कहब जे मधुबनी मे एकटा प्रतियोगिता भेल रहै मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति के ओरसँ जिला स्तर पर सबके मैथिली कथा लेखन के। तऽ हमर विद्यालय मे सेहो हम कहने छलथि दिलीप जी, तऽ हम सब बच्चा के 7मा 8मा 6ठा के बच्चा के कहलियै जे तो सब लिख। ओहिमे बहुत बच्चा भाग लेने छलाह। आइए आबि कऽ हमर बच्चा के सेहो देलखिन। कोरोना काल मे कनि लेट भऽ गेलै। हमरा बहुत गर्व भेल जे हमर विद्यालय के बचिया पूनम कुमारी प्रथम आ मुकेश कुमार सहनी द्वितीय स्थान प्राप्त केने छलाह। तऽ एहि लए अपना सब जे प्रयास करबै तऽ बहुत बढ़िआँ हेतै आ बच्चा सब पढ़तै। हमहूँ बहुत बाल पत्रिका सबमे सेहो लिखै छी, तऽ बच्चा सबके हम अपन ओहिना कहानी कथा सुनाबैत रहै छियै तऽ ओकरा सबके बहुत नीक लागै छै। आ अखन जे 9मा 10मा हमरा विद्यालय मे शुरू भेल है तऽ ओहिमे हमर नियुक्ति भऽ गेल अछि। तऽ हम अंग्रेजी के साथ जे बच्चा मैथिली लेने छै ओकरा मिथिलाक्षर आ मैथिली दुनू हम पढ़ाबैत रहै छी। तऽ ई अपन प्रयास आ सरकार से की लड़बै, अपना जे करबै तऽ जे होइके हेतै से हेबे करतै। ई हमर पोथी छी गंगा स्नान। अच्छा, कथा संग्रह की कविता संग्रह? ई कथा संग्रह से कविता? कथा संग्रह अछि। हमरा कथा लिखे मे बड मोन लगैया। कथा हमर प्रिय विधा, अनुवाद आलेख सब लिखै छी। तऽ बहुत विभिन्न पत्रिका मे छी, बाल कविता कहानी सेहो लिखै छी आ बच्चा सबके सुनबै छियै तऽ ओ मैथिलियो ओ सब बहुत रुचि से पढ़ि रहल है। तऽ आब ई सब सिखबाक चाही। हम तऽ सब बच्चा के 5मो के बच्चा के मिथिलाक्षर सिखेने छियै। तऽ ई सब अपना प्रयास करबै तऽ समस्या जरूर दूर भऽ जेतै। चंदना जी, हमरा कहल गेल छलै कि जे अहाँ फेर कोनो दोसरो लाइव प्रोग्राम मे जाय वाला छी, तऽ समय एकदम अंतिम अंतिम मे आबि गेल छै। तऽ अहाँके जे छै से अन्तमे शिक्षक समाजके अहाँ की कहऽ चाहै छियै, हमरा देखऽ वाला धिया पुता के अहाँ की कहऽ चाहै छी, आ हमर धिया पुता के जे अभिभावक सब छै हुनका अहाँ की कहऽ चाहै छी, आ हमर सभक जे एखन सरकार छथि, मतलब मुख्यमंत्री जी छथि, शिक्षा मंत्री जी छथि, प्रधानमंत्री जी छथि, हुनका की कहऽ चाहबनि? सबके हम कहऽ चाहबनि जे अपन कर्म जे छै से ओ करैत रहू। विद्यार्थी छी तऽ अहाँ पढ़ू, शिक्षक छी अहाँ पढ़ाउ, आ नीति निर्माता सबके सेहो कहबनि जे कनि अहाँ सब धरातल पर आबि कऽ देखियौ जे शिक्षक सबके की समस्या छै, आ ओहिमे जे छै तऽ बहुत समाधान भेलैया, लेकिन तखनो बहुत समस्या एखन बाकी छै, तऽ ओ धरातल पर आबि कऽ देखियौ आ तकर बाद ओकर समाधान करियौ तऽ बहुत नीक रहतै। आ अपना सब अगर जते जाय छै समस्या छै, लेकिन समस्या समस्या गाबै से समस्या नहि हटै छै, से तऽ बुझै छियै, तऽ एक एक कदम आगू बढ़ैत ओ अपना सबके नीक हेबेटा करत। बच्चा पढ़ै छै, बच्चा जखन बहुत अखन एकटा हमर सबके पुरान बच्चा दरोगा परीक्षा पास केलक, एकटा लड़की छलै से डाटा ऑपरेटर बनल, तऽ कतेक खुशी होइ छै मनके जे हमसब जे परिस्थितिमे पढ़ेलियै ओहोमे पढ़ि कऽ ओ आगू बढ़ल, तऽ कतहु ने कतहु हमरा सबके व्यक्तित्वसँ हुनका सबके प्रेरणा भेटै छै। जे महिला जखन शिक्षिका सब हमरा पसीना बहा कऽ पढ़ा रहल छै, कियाकि जहिया विद्यालय आयल रहियै तऽ पंखा तंखा अखनो बहुत क्लासमे नहि छै, तऽ ओ सब समस्या के जब दिन देखबै तऽ समस्या देखने समस्या तऽ समाप्त नहि हेतै, तखन अपन कर्तव्य जे छै से ओ सब हमरा सबके करबाक चाही नीकसँ, जरूर ओकर प्रतिफल भेटतै। आ अभिभावक सबके कहबै जखन अहाँ विद्यालयमे देलियै तऽ कनिक ध्यान दियौ जे ओकर ड्रेस हेबाक चाही, ओकर किताब कॉपी खरीद कऽ अहाँ देबै तखने ने ओ पढ़तै, बिना औजार के अहाँ भेज देबै तऽ डॉक्टर कोन ऑपरेशन करतै, अहाँ ओ जरूर भेज कनिक अपन करू। बच्चो सबके हम कहै छियै कि 10 रुपआ 20 रुपआ के तऽ ओ सब खा लै छै सब दिन, 4 दिन नहि खो, एकटा किताब किना जेतौ, जहिया पाइ एतौ पप्पा मम्मी के कहिये अपन एखन ड्रेस कही खरीद देतौ, तखन नीक लगै छै, एकरूपता रहै छै, सब लग किताब कॉपी रहै छै, एक ड्रेस मे रहै छै, तऽ पढ़ाबो मे वातावरण कनि नीक लागै छै, तऽ ओ सब हमसब अपन तरफ से कहैत रहै छियै बच्चा सब। बहुत बहुत धन्यवाद चंदना जी। हमरा सबके तऽ राष्ट्र के निर्माण करऽ के लेल पठायल गेल अछि, हमर सबके दायित्व ई है, वेतन में कतबो विसंगति रहे हमरा सबके ओ जे बात बहस करऽ के से सरकार से करऽ के, अभी बच्चा लग सब एकटा शिक्षक छियै, गुरु छियै, जकरा सही मार्गदर्शन देनाइ हमर सबके काज ये। की चंदना जी? चंदना जी के इएह विचार छलै ने, हमहूँ ओहि विचार के संग छी जे हमरा सबके जे जे दिक्कत जे समस्या ये से सरकार के संग हम बात करब, लेकिन बच्चा राष्ट्र से। हम भी शिक्षक छी, आइ हम और पढ़ब और आब बड़का अफसर बनि जायब तऽ पैसा कतहुसँ आबि सकै छै, लेकिन अगर शिक्षक के पद पर छी तऽ ओकर गरिमा के राखबाक चाही जे हम अपन व्यक्तित्व सब बच्चा सब लग एकटा उदाहरण बनि सकी। बिल्कुल चंदना जी, बहुत बहुत धन्यवाद। मित्र लोकनि, अपने लोकनि देख रहल छलहुँ एखन समदिया .com एकटा शिक्षिका जिनका राष्ट्रीय पुरस्कार एहि बेर भेटलनि हेँ, तऽ हुनका एक बेर फेरसँ बधाई दैत छियनि हमसब समस्त टीम के दिससँ। शिक्षण पेशा जे छै, पेशा ओकरा हमसब पेशा नहि मानै छियै, हमर सबके एकटा कर्तव्य छै, सेवा छै, जकरा जकर दायित्व के हमरा सबके बुझबाक छै जे एकटा शिक्षक चाणक्य अगर भारत के इतिहास बदलि सकै छथिन तऽ हमहूँ सब बहुत किछु कऽ सकै छियै। जे हमरा सबके समस्या अछि, जे हमर सबके नियोक्ता अछि, हुनका सबसँ बात करब, संघर्ष करब हुनका लग, लेकिन जे हमर सबके बच्चा अछि, जे विद्यालय मे आबैया, ओ कोना आगू बढ़ै, कोना देश के नवनिर्माण हुए, ताहि दिस हमसब लागल छी, लागल रहब। बहुत बहुत आभार अपने लोकनि देखै छलहुँ एखन समदिया .com, media ने अहाँके भरोस, आ हमर सबके तकनीकी रूपे जे संग दऽ रहल छलथि हे ओ छलथि हे अक्षयानंद सन्नी। तऽ सन्नी जी के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।